देखियौ, ई एगो इंट्रो स्लाइड छी। अहाँ देख लियौ, जेनामे एहिमे बतायल गेल छै कि एस्टाब्लिश्ड कहिया भेलै, 1986मे, 1986मे। गवर्नमेंट ऑफ इंडियाके अन्तर्गत आबै छै, सीबीएसई सेहो छै, से देख लियौ। दोसर पॉइंट अहाँके जे हम बतायब कि क्लास सिक्स्थ वलाके लिए जे पेपर होइ छै, ओकर की पैटर्न रहै छै। ओहिमे टोटल नंबर ऑफ क्वेश्चन 80 टा पूछल जाइ छै। तीन टा सेक्शन पूछल जाइ छै, मेंटल एबिलिटी, अर्थमेटिक टेस्ट आओर लैंग्वेज टेस्ट। टोटल मार्क जे रहै छै, 100 के रहै छै आओर घंटा समय दै छै 2 घंटाके। अहिना कए कऽ नाइन्थके भी एगो पैटर्न छै, एग्जाम पैटर्न, जे इंग्लिश, हिंदी, मैथ्स आओर साइंस पूछल जाइ छै। ओहिके बाद अगर एखन हम डिटेल्स अहाँसँ बात करब क्लास सिक्स्थके बच्चाके लिए, क्लास सिक्स्थके बच्चाके लिए अगर अहाँसँ हम बात करी, तऽ ओकर बेस्ट बुकमे अहाँ अरिहन्तके दूगो बुक छै, लए सकै छी। एगो जे अहाँके स्क्रीन पर देखाइ दए रहल, एगो ई बुक, दोसर ई बुक। ई एगो प्रीवियस ईयर सॉल्व पेपर छै, ई गाइड छै टॉपिक वाइज, अहाँके बच्चाके हेल्प भए जायत। अगर आगाँके बात करी हम छठाके बच्चाके लिए एग्जाम पैटर्नके कनि नीकसँ डिस्कस केने छी। जेनाकि अहाँके बतेलहुँ कि टोटल क्वेश्चन जे होइ छै, 80 टा रहै छै आओर 100 मार्क्सके आबै छै, तऽ हरेक क्वेश्चनके वेटेज भए गेलै 1.25 ईच क्वेश्चन। आओर टाइप ऑफ क्वेश्चन की होइ छै? ऑब्जेक्टिव होइ छै। आओर एहि बातके ध्यान राखब कि एहि एग्जाममे निगेटिव मार्किंग नहि छै। अगर अगिला बात करिए, सेक्शन वाइज अगर हम डिटेल्स अहाँके दौ, तऽ मेंटल एबिलिटी, अर्थात मेंटल एबिलिटीके मतलब भए गेलै reasoning, arithmetic test, arithmetic test अर्थात मैथमेटिक्स आओर लैंग्वेज टेस्ट, जेकि हिंदी आओर इंग्लिशके भए सकैए। हिंदी आओर इंग्लिशमे कोनो एगो अहाँके लैंग्वेज टेस्ट लागत। मेंटल एबिलिटीमे, रीजनिंगमे अहाँ जानै छियै जे जनरल कम्पीटिशनवलाके रीजनिंग पूछै छै, इन जनरल ओहिसँ कनि नीचाँ स्तरके रीजनिंग पूछै छै। ओहिके बाद अर्थमेटिक टेस्ट, नॉर्मल मैथ पूछै छै। ओहिमे 40 टा क्वेश्चन अहाँके मेंटल एबिलिटीके आबि जाइ छै, अर्थात 50 मार्क्सके। एकर मतलब भए गेलै सिर्फ रीजनिंग 50% पेपरके कवर करै छै आओर मैथ 25% आओर लैंग्वेज टेस्ट 25%। एहि आधारपर अहाँ अपना बच्चाके नीकसँ तैयारी करबा सकै छी। आओर अहाँके जेनाकि हम बेस्ट दूगो बेस्ट बुकके नाम बता देलहुँ, दुनू अरिहन्तके छै, सस्ते बुक छै। 200 समथिंगके एकर दाम छै आओर 200 समथिंग एकर दाम छै। तऽ अहाँ ई दुनू बुकके खरीद कऽ अपना बच्चासँ तैयारी करवा सकै छी। धन्यवाद। आइके लिए एतबी। जय मिथिला, जय मैथिल। सभगोटासँ रिक्वेस्ट कि शेयर करू जतेकसँ जतेक कऽ सकै छी। बाय बाय।